आँय लोक कहै छलै एहिठाम पुलिस रहै छै, लेकिन कहाँ छै पुलिस? हमरा तऽ पबनीके सामान छै, हमरा की करतै पुलिस? सर, आज यतै बस्नु न, यताबाट बाटो छैन, मान्छेहरू धेरै जान्छ सामान लिएर। ल ठिक छ। आज बजारको पुग्छ, यतै बस्नु ल। ल हुन्छ। ओए, रुको रुको रुको, के छ यसमा? कुछ नहीं छ हजुर। खोइ खोइ, हेर हेर। नहीं हजुर, नहीं, कुछ नहीं छ हजुर। उता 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 हेर्नु, उता हेर्नु, उता उता हेर्नु, हेर्छु के के छ। हजुर कुछ नहीं छै। अपना घर के सामान के मात्र छै, अपना धिया पुता के कपड़ा छै, अपना परिवार बहुरिया के कपड़ा छै हजुर। अब कुछ नहीं छै हजुर, कुछ नहीं छै। नेपालमा कपडा पाउँदैन, इन्डियाबाट कपडा ल्याउनुहुन्छ? हजुर गरीब आदमी, पैसा कौड़ी के अभाव, ताहि दुआरे इंडिया जे छै हजुर। सुनो त, कता घर वाला? ओ, रोका। अपना अपना आना नहीं ले छै? एना हजुर नहीं छलै पैसा नहीं। कति कति सामान छै? एहिमे साड़ी छै, घरवाली के साड़ी छै, धिया पुता के कपड़ा सब छै हजुर। और कुछो नहीं छै हजुर। यसमा हेर त, भटका सटका छ के? हजुर नहीं छै, कुछो नहीं छै हजुर, कुछ नहीं छै हजुर, कुछ नहीं छै हजुर, मात्र कपड़ा छै हजुर। नहीं छै हजुर, किछु नहीं छै। सर हेर्नु, कति पटका छ हेर्नु। है बुढबा, चोरी गर्छस्? हजुर हाँ? ई लक्ष्मी महारानी के पूजा है हजुर, त्यही ल्याउने छी ई सब, और कुछ नहीं छै हजुर। है भटका से कति गर्दै लक्ष्मी महारानी? धिया पुताहरू लक्ष्मी महारानी के हजुर जगबै छै, ताहि दुआरे कुछ नहीं छै हजुर। भटका लग जगबै छै भगवान के? हजुर यहाँ धूप अगरबत्ती करबै, भतुओ धिया पुता सब फुर्ती हजुर। और कुछ नहीं छै हजुर, कुछ नहीं छै हजुर, कुछ नहीं छै हजुर। पटक्का लिएर लक्ष्मी महारानीको पूजा हुन्छ? हाँ? हजुर पटक्का धिया पुता के सनेस भेलै हजुर, एहि लऽ कऽ खेल धूप करि लेतै हजुर, और कुछ नहीं छै। देखियौ। देखू, अहाँ बात नहि बुझै छियै। अपना समाजमे ई भटका लऽ के कहूँ पूजा पाठ भेलै? अहाँ सब एते वृद्धा आदमी भऽ के ई भटका से जान जा सकै छै हमर यहाँ के बच्चा के। सब बात नहि बुझै छियै? छोटका छोटका छोटका। अरे बाबा। हजुर छोटका छोटका छै हजुर, छोटका छोटका। सुन, भटका कहल चीज भटका भेलै, चाहे छोटका है या बड़का है, ओहिसे हमरा यहाँ के बच्चा के जान जा सकै छै। ई भटका जमे निकाले ल, निकालू हो यो भटका। हजुर कनि मनि रहत। है, भटका लगे पूजा नहीं होइ छै। हजुर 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 हजुर। सर अब यसमा केही छैन, फटक्का निकालिसक। अबदेखि कहिले भटक्का लिएर नआउनु इन्डियाबाट। आब नहि हजुर, हम कहियो नहि एबै आब। आब इंडिया कहियो नहि एबै जानु, हम। सामान लिएर जानु। यो हजुर, राम राम राम। जय श्री राम। केहन केहन आदमी सब ई भटका से कहूँ पबनी भेलै? केहन केहन पागल कस्तो सब कस्तो छै। मान्छे। दिवाली मनेबै, भटक्का फोड़बै। तू फोड़बी हो? हाँ, हम हाँ? करबै, हाँ। अच्छा कोई बात नहीं। हेलो। हाँ। नहीं है, तू ही ला दे। नहीं नहीं, हमर ओहिमे हमर सामान हम नहीं लेबो, चल। जार हुआ लगलो हमरा सच तो कही। ते रोज उगल नहीं देखिए। से वाला नहीं तो ना देखी ना तू। हेलो। कस्तो दे देबी ना, पकड़ ले तो। पैसा को ले ले। गाड़ी में पड़ दे, ओना कथी के पूछे तो। सुन ना, हम कथी कहै छौ, एक तू ही पास कर, बुझली? हम हल्को भगाबै छौ कनि। नहीं नहीं, गाड़ी में भगा करिए। केहन दोस्त छी तू रे? कथी भेलै? एगो एते दूर से हम बैठ के लाब, एतबो दूर पार कर दे ना। नहीं हाँ तो एगो देखली, आब केना हेतै रे? कुछो नहीं हेतै, चलना नहीं डर भऽ ठा लागि गेलो हमरा। सुन न तू। हाँ। आ घुर्मियो लगै छौ हमरा पर। डॉक्टर तोरा दुखे बदली छ तखन से जा रहे छौ, लखन घुर्मी लगा। की होइ छौ नहि होइ छौ, आब तऽ तोरा बुते कोनो फूक नहि बुझाइ छै। ले चल। सुन हे लक्ष्मी महारानी, हे तोरे खातिर ने भटका लेलियो हम। आँय आ हे छठ महारानी, हम महारो पर फोड़ब। हे महादेव बाबा, ए सुन न। हे पहुनन के पास करा दे न तू तब देख तू नहीं कते चल तू बड़ नाटक कर लेली तक नाटक नहीं रे तोरा की जाने गेली तू रे ओखनी अपन धिया पुता के हाजिरी बनबै छै साइड दे बन तोरा खाली चल तक चल चल नमस्कार कुछ छै केला रास्ता काटि के जाए रास्ता में हमरा झाड़ा बड़ी जोर से लगत है हम दोस्त से पूछी ना हां ए झोरा में कथी छै नहीं कपड़ा है खाली पहनने है लिए ना आ नहेलिए जा गंगा स्नान गेल छलियै तत और कुछो नहीं कुछ खेने पीने ही नहीं खोइ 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 चलू सर खाए छै के के खाए छै नहीं नाश्ता खेलिए तखन 20 रुपया में छोला चूड़ा नाश्ता हाँ के के नाश्तामा खायो छोला चूड़ा छलै शीशी में देने छलै लहरा लहरा शीशी में के खाइयो हेले हेरता ये है खोइ आँगडा आँगडा दारू खाए छ सर नहीं सर है बिहार में नहीं चलै छै ओना आ झोरा में कथी छै कुछो नहीं कपड़ा है देखियो नहीं विश्वास है है, देखियो है कपड़ा है कतऽ गेल छल कतऽ हमरा कतऽ गेल छल गंगा स्नान गेल छलियै हमरा नहि है नहाय के जगह आ से ओते रहितियै तऽ लोक बाबा धाम जैतियै एते दूर सर कते हाथी करै छियै बे सर जाइ छियै ऐ, चल ओइ चल ओइ ओइ ब्याग ब्याग खोल्नु पहिला ब्याग खोल्नु चेक गर्छु कुछो नहि है देखियो एहिमे है कुछो नहि छै कागज छै दै छै अथी वाला बस भऽ गेल चल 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 भऽ गेल ओइ कता हिँडेको चल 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 भने नहि कुछो मैडम कुछो नहि है ओइ ओइ चेन खोल चेन हाय खोल लेडी मैडम चेन खोल चेन बाबा चेन कथी करबै खोल के आब पकड़ू चेन खोले ला कहै छै ओना असगरिया में चलू ना ओइ ब्यागको चेन खोल रे नहीं कुछ छै मैडम कुछ ले पकड़ तू चेक करा पुरै खोल्नु एक एक खोल्नु हैं? मैडम एगो बात कहू के बात म बुझिरहेको छैन एगो बात दुगो बात के भटका होइ छै ने से एगो हमर बेटा छै ओतेटा ओकरा लऽ जाइ छी बस सर हेर्नु और हेर्नु कुछो नहि। भटका छ यसको ब्यागमा हेर्नु गौ हेर्नु नहीं सर बेसी कुछो नहीं है भटका लगिरहेको छ छोराको लागि भटका है। लगिरहेको छ आ सबके घर कतऽ है हिचकोलापुर सर सुनू अहाँ सब ई भटका लऽ के की करबै कुछो नहीं कहे हमर बेटा है एतेटा से आ जाए लगलिए तऽ पापा नाना आबिया नाना आबिया अच्छा ओ तऽ बात बुझि गेलियै हाँ लेकिन ओ करतै की भटकाई हम कुछो नहीं करबै गौ हमर बेटा छै आ, लक्ष्मी पूजा में नहीं भगवान के बोलाबै छै भटका फोड़ि के तोरा सबके अकल छ कि नहि देख एक तऽ बच्चा के लागी भटका लऽ जाइ छ हाँ ई भटका ओकरा हाथ में देला से उ कहूँ जे भटका हाथे में फूटि जाए तो हानि भेलै ने आदमी के जान गेलै ने आँखा फुट्छ भटका लिएर आँखा फुट्छ छोराको केना के फूटि जेतै दूर से फोड़तै ने आब देख तोरा सब बड़का बात नहीं बनाब ई भटका सब तोरो सब छोड़ द और गाम समाज में सबके छोड़ाब एहि दुआरे भटका से बहुत आदमी के हानि होइ छै का कहल चीज अपनो सतर्क भऽ जा और दुनिया के समझाब भटका से जहाँ तक हानिकार है हमर यहाँ के छोट छोट बच्चा ई भटका से झरकि सकै छै झरकाला के बाद में ओकरा घाव भऽ सकै छै ओकर जानो जा सकै है ताहि दुआरे यहाँ सब जगह जवान आदमी सब जे नहि बुझतै तऽ के बुझतै हजूर सर गलती भऽ गेल फेर लेडी मैडम गलती भऽ गेलै आब से नहि लऽ जेबै मगर निकाल्नु फटाका अखनी जाइए हाँ चल जाइ छियै मैडम फटाका दिनु अनि हे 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 इहो बेर निराश नहि करू बच्चाके अहूँ हेबै बियाह भी अहूँके धिया पुता हेतै बाल बच्चा हेतै ओहो भटका आओर फोड़तै जा दिअ छ मेरो पनि छोराछोरी छ तर फटाका लिएर खेल्दैन मेरो छोराछोरी कथी लग खेले है त मैडम मेला पूजामा लड्डु चढाउँछ प्रसादी खान्छ त्यतिकै खेल्छ हे मैडम हे कहुना के दूओ पीस तऽ छोड़ि दियौ दूओ पीस फटाका सबै निकाल्नु ए हजूर एगो गोर लगाइ देने जानु ब्याग लिएर जानु निकालि लेलियै मैडम जानु जानु चल नहि छोड़ि देलियै कनिको नहि जानु छिटो जानु तोरा कहै छलियै।